चूड़ा दही चिन्नी अचारियो हमरा बड़ नीक लगैया। चूड़ा दही चिन्नी अचारियो हमरा बड़ नीक लगैया। बड़ नीक लगैया हमरा बड़ नीक लगैया। बड़ नीक लगैया हमरा बड़ नीक लगैया। अरे जजमान के नीक छन विचारियो हमरा बड़ नीक लगैया। जजमान के नीक छन विचारियो हमरा बड़ नीक लगैया। बुझियौ ऐं दोसरा के विवाह, दोसरा के मूड़न, दोसरा के पूजा, दोसरा के श्राद्ध हम कराबै छी, आ हमरे कपार है जड़ल। बुझियौ बहु कऽ कऽ के लबै छी आ धोथिया एको गो बहु जे हमरा पर नहि टिकै है, एको गो बहु नहि टिकै है। अहिना करैत करैत बुझियौ कि जे है 7 गो बहु कऽ के लेलियै आ 7 उड़हरि गेलै। आब जे है 8वां कऽ के लेलहुँ हन घरमे, आ ओकरो कोनो गारंटी नहि है, ओहो टिकत कि नहि टिकत। आ ओ बेचारी कहै छलै जे कहाँ जाइ छथिन हमरा छोड़ि कऽ, खाली अहाँ श्राद्धमे, मूड़नमे, उपनयनमे, विवाहमे घुमल फिरै छियै तऽ अहाँ टाइम नहि दै छियै। यौ पंडीजी! के है? यौ पंडीजी! आ, की रे? गोल लगै छी। ओ! मारबा की हम टमाटर के मुंह फुला देबो सीधे हम। कथी रे? कथी है? अरे पंडीजी गोल लगै छी, आशीर्वाद दिया ना। आशीर्वाद हम क्या देबो? जाओ ना, बस। हाँ तो पैर धुआई नहीं है, देह हाथ पंडित छुआई जी है। बताई न बिया कब होई, हे, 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 पंडित जी हे, हे, बताई न बिया कब चल, होई। चल। बता दिया न ये मन चल, बिया बा, कया माछ के पानी चलबे नहीं केलौ हन। आ बिया कइला हम तेल छा। अरे अरे की बिया बदले? कब होई? पंडित जी, हाँ? हैं? कहाँ चलो? अरे हम जाइ छी जजमान के पास। ओतै पर उ जे है एक आदमी के सत्यनारायण भगवान के पूजा कराबे के है। हाँ। आ भोज से है, भोज ओतै पर खेबै हम। अरे चली में ये तो भोज के हम लोग चलू ना, भोज में कथी चबलाता है? बा, बा। पंडित जी हम छियै ओतऽ, हम पूजा करेबै, हमरा स्पेशल इनवाइट है ओतऽ, बुझलियै की नहि? तू किया देबी रे हमर बेटा के पोता? अरे की भऽ गेलै कनी काल के लिए देबौ तेहन चमेटा पोता भऽ कि जायत मुँहे तऽ कोनो फुला बात देबौ नहि छै। हम। कहलकै पंडीजी, बूढ़ हँ। बकरी आ हुरा से ठेठा। यो पंडीजी, यो। देखबी, देखबी रे। आ जनुआ के जनमल। कहलो पंडीजी बुझियौ भोज में कथी चबेतै यो? धोती खोलि देलक हमरा। यो भोज में कथी चबके? आ ना, आ ना रे। मंजनुआ के जनमल। मजाक कहै छ तू, मजाक रे। अरे पंडीजी कथी जब भोज में कहबै कनी कह दिया ना। कुछो खाओ तोरा मतलब हाउ मतलब ओतरा ये। अरे तली में हाल के की पंडीजी दुनिया। पंडौल के चूल्हा दही तेल के चूल्हा भेल ए दही भेल कता पंडीजी के गल कता गल कता। या शर्मा। आ आ आ मंजनुआ के जन्मा। उले उले पंडीजी उले। शर्मा एक नंबर के बम पाल है ई। उले उले। एक नंबर के। उले पंडीजी। बाप जे मिलतो त बाप के सबटा बात कहबाऊ। उले, यहाँ के उले। बेटा ना बड़ खिसियाबै है। ए, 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 बुझियौ त। पंडीजी। हैं? ए, उले उले उले। देखबी तू, देखबी। रुक, रुक, रुक शर्मा। रुक। कान हाथ छिना देबौ हम जनुआ के जन्मल। उले। बूढ़ बकरी हुरा से ठट्ठा। देखियौ त दौड़ा देलक, फकफका गेली हम। ऐं। उले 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 पंडीजी उले उले। तोली बहिनी पंडीजी तऽ अखन जा रहल है जजमान के ओतऽ चूल्हा दही खाइ लए। एहि छै बलिया पंडीजी के पंडिताइनो बलिए जाइ छै, पंडिताइन लग बलिया छै, हप गप करबै। अखन तऽ मौका मिलल है, बाप रे नाम नाम पंडीजी नंग पंडित। करु के करला शौख सिंगार हो, करु के करला शौख सिंगार सैया जी पंडीजी भेटल। एक नंबर के सैया जी हमर छथुन पंडी, खाली पेटबे की लोटबे, खाली पेटबे की लोटबे। हुनका लोटा लै छै आ निकलि जाइ छथुन जजमान के पास निकलि जाइ छथुन। कतबो जे हम शौक श्रृंगार कऽ कऽ तैयार भऽ कऽ रहै छी तैयो हमरा पर एको नजर जे दीतै से तऽ हमरा शौख लगले रहि गेल, शौख लगले रहि गेल। दोसर दोसर मौगी सबके देखै छियै घरवला हरदम लगमे रहै छथुन, हाँ हाँ रे ही ही रे जे जे शौख अरमान भेल सबटा पूरा करै ही, लेकिन हमर पंडीजी के खाली जजमान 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 दिन राति चौबीसो घंटा जजमान, हरदम जजमान जजमान से तऽ हम परेशान भऽ गेल छी, परेशान भऽ गेल छी। की करू की नहि से हमरा कुछो नहि फुराइत रहैया। पंडित जी के घर पर तऽ चलि एलियै, अखन पंडियो जी नहि है, भोज खाय लए चलि गेलै। जाइ छियै पंडिताइन लग बलिया जकाँ मिलबै जुलबै अप गप करबै। देखिए पंडिताइन के अरे तुली में पंडित जी कतऽ छै एहन सुन्दर सुन्दर कनिया खोजि के चलि आबै है। छब कनिया आनलकै, छब एकक नमल छलै। देखक तऽ कते गोल भुक भुक होइ। एहन तऽ हमरो सबके चला के नहि मिलत, तेहन के पंडित जी के बूढ़ो में मिल जाए। ये पंडिताइन की ये बौआ चुना लाल, ये की करै छी ये? शौक श्रृंगार करै छलो, लेकिन करते करते याद पड़ि जाइ हा कि शौक श्रृंगार हम किया करै छी आ केकरा ला करै छी। हमर पंडीजी के तऽ हमरा पर कनिको ध्याने नहि छथुन हुनका। तोली ध्याने बहिनी नहि। आये पंडिताइन की ये? ए ये कोना लय छियै बुलबा पंडित पंडीजी न आय? की कहू ये बौआ, की कहू, हमर शौख अरमान में आगि लगा के धऽ देने यऽ। हरदम हर हमेशा जजमान जजमान जजमान, ई जजमान सुनि सुनि कऽ तऽ हम बोर भऽ गेल छी, ए बोर भऽ गेल अहाँके पता नहि छल? आइए हमरा सबके कहिया छै ने पता है कते ककला घर वाली एलै आ कते भगली, सबटा हमरा पता है। ई की कहै छियै? हाँ। कतेक घर वाली एलै आ कतेक भगलै? अरे कोनो घर ई वाली तऽ कहलखिन एकटा घर वाली छल कि जे मरि गेल। ए अहाँ लगा के 8 गो भऽ गेलै बुलबा पंडित के, 8 गो 8 घर गो वाली। घर वाली? हाँ। हे भगवान, नहि पता ये हमर किस्मत तऽ जरले ये, जरले ये हमर किस्मत। ए ये एगो बात कहू पंडिताइन? की कहू ना? ये जे जे कहे के से कहलू। हमरा ठीक नहि लागैया, अहाँके कोनो चीज के पुलती नहि होइत हैत जे बात ये। कोनो चीज के ना? ना, नहि कोनो होइत चीज हैत। के नहि। अरे एगो खेनाइए पिनाइ है कि ओल्हेबे पेल्हेबा है? आँय? से कि हम- लेडीज के और सामान हो एक है जे छे छे छुक मिले है, उ छुक तऽ अहाँके मिलबे नहि करैत हैत अहाँके। सपना लगले रह जाइए। हाँ। भरि भरि राति हम कछुरिया कटिते रह जाइ छी कि आबैथुन तबैथुन आ से नहि आबै छथुन। अगर छे के छुक नहि मिलत तऽ धिया पुता कहिया हैत? आँय? अगर मिलल रहतै तऽ भेल रहतै धिया पुता। उएह भेल ने रहितै। अहीं जे छे के नहि छुक मिले तें ने धिया पुता नहि होइया एखन तक। मन तऽ करे है कि कतौ भागि जाउ हम। ए भागि के जाउ ने, जतेक पंडित जी के कनिया एलै हाँ। 6 बनेता केलकै, भागि भागि गेलै। भागि भागि गेलै? हाँ। सबटा भागि भागि गेलै। तऽ अहाँके की बुझाया? ओ ये अपना जिंदगी के बारे में सोचू, ये वंश बलबै के बारे में सोचू। जे एगो धिया पुता लैते कोला में खेलैतियै अहाँ, आँय, बौआ बौआ कहितियै, अहाँके छक नहि लागैया? शौक नहि लगैया हमरा आ जिंदगी भरि तऽ पंडित जी तऽ अपन जजमाने के पाछला तऽ कतऽ छै हैत अलुआ पल छै बौआ धिया पुता हैत। आँय? सही कहलियै अहाँ, सही कहलियै। आब जाके हमर दिमाग खुलल। एते छुन्दल अहाँ छी, गोल भुक भुक छी। आँय? अहाँके तऽ अनेलो 2-4 गो मलदावा मिल जायत। कोनो ई जरूरी है कि बुलबे पंडित जी पर लहब? आँय? सही कहलियै अहाँ, एकदम सही कहलियै। पंडिताइन, समझ लिअ। पंडिताइन, अरे सरबा कहीं के हमरा मजा खोलैत करेंगे है, हमरा बहुत भी पहुंच गेला, हमरा बहुत किया मारै छै बच्चा के, किया मारै छै ये? पंडित जी, अहाँ नहि बुझै छियै, इसी नंबर के गांव के छाटल धिया पुता ही। अब तऽ हम एते नाच तक बुझि गेली। कते नीक बच्चा के हम सी नंबर के कहै छियै। सी नंबर के एहि रास्ता में हमरा ततेक ने तंग केलक से मत पूछू। नहीं, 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 तंग करते करते यहाँ तक पहुंच गेलै। आए न पंडित जी, हम आयल छलियै, आए न। हमरा दादा के मरला कते दिन भऽ गेलै अहाँके तऽ मालूम हैत। हाँ। कहिया छला जे अथी बलखी हेतै, कनी बाद बता की दे। हेतै आ श्राद्ध हेतै तऽ हमरा रास्ता जा जा ये रास्ता में ना कहि जा तू क्या बात छै, क्या रास्ता में बात तू ना कहती रे ना हम आँय? चल गेली हम तू घर तऽ पर मजाक गेली। करे में हमरा अथी समय खत्म कऽ देला छोड़ छोड़ एक ना। बौ लंगा पहुंच गेला रे ना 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 तोरे सन सन छड़ा खतरा सब जे है हमरा बौ के रुक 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 छड़बा ऐ अहाँके तऽ विधि न कहै छी कथी जे कोन छड़ा सब से बतिया उतिया के है हाँ, कहबै किया नहि एहि दुआरे ने ताकि अहाँके भेद नहि खुलि जाय हमरा लग भेद ने खोल जा कि बात सात नहि बुझलियै हम सात सात गो बहु आयल आ सबटा भागि भागि गेल अरे छोड़ू न जे गेलै से एलै कोनो मतलब नहि अहाँ छी ने घरमे अहाँ नीक जकाँ रहू बुझलियै हमरा दुस दुनिया से दरकार नहीं है लेकिन धिया पुता ई छड़ा मारा के अंगना घर में नहीं आबे तू आब तऽ अइली आब तऽ कतौ नहि जेबै ना हम्म? ओकरा सबके वजह से जे हमरा सात सात गो बहू जे है उड़ैर के भागि गेल बुझली कि नहीं ताहि दुआरे यहाँ पर हमरा पूरा भरोसा है जे यहाँ टिकबै हमरा घर में ताहि दुआरे छड़ा मर्दवा से नहीं बतियाओ ज्यादा अच्छा ठीक है वो सब बात छोड़ू आब अइली आब तऽ रहबै ना चलू आब केना चलू घर। रहबै अखनो गजोधर बाबू के यहाँ जाके है का ओतऽ जे है अथी कराबे के है मूड़न ओकरा पोता के ओ ओहि मूड़न में जाके है यानी कि फिर जजमान के पास हाँ हाँ ठीक है जाओ जाओ की वहाँ। भेल से नहीं नहीं जाओ वहाँ बेफिक्र भऽ कऽ जाओ अरे गोस्सा यहाँ किया गेलियै आय अबै छी ना हाँ हाँ जाओ ना 2 घंटा मात्र लगतै का मूड़न कराबे में जिंदगी भर वनिया रह जाओ जाओ बुझियौ बुझियौ की कहै छी सरकार ऐं की कहै छी जजमानी करते करते बुझियौ दिन राति जे है अस्त व्यस्त रहै छी आ बौ लग जे ठीक से टाइम नहि दै छियै ताहि दुआरे देखियौ मुँह फुला घरमे चलि गेलै।